नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मोहतरी के बर्दिवास में स्थानीय बासिन्दा सब के चक्काजाम सहमति के बाद खुजल। बर्दिवास स्थित सड़क के आसपास में रहल झोपड़ी सब हटाव के क्रम भेल शुरू। सर्लाही के भक्तिपुर के स्थानीय बासिन्दा सब विद्युत विहीन अन्हार में जीवन बितावा बाध्य। सरकारी रकम रकमांतर नहीं कर सरकार के पत्र पठौलक अख्तियार दुरुपयोग अनुसंधान। नव संविधान के प्रस्तावना में शिक्षा के सर्वोच्च प्राथमिकता पदावली उल्लेख कर इनपाप्सन के मांग। देशभर के विभिन्न संचार माध्यम में कार्यरत रहल पत्रकार सब हाथ में कारी पट्टी बांधि आज दोसर दिन सेहो काज कर रहल। एबटाबाद में सैन्य कार्यवाही में मारल गेल लादेन के सब पुष्टि करक लेल समुद्र से खोजल लागल अमेरिकी उद्योगपति के कहब। आ भारत आ वेस्ट इंडीज बीच चारिम खेल एखन जारी। समाचार अब विस्तार में। ट्रक के ठोकर से दू गोटे युवा के मृत्यु के घटना के विरोध में स्थानीय बासिन्दा सब मोहतरी के बर्दिवास में केने चक्का जाम सहमति के बाद खुजल अछि। राति पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 3 ख 68 44 नंबर के ट्रक के ठोकर से पूर्व दिस जा रहल ज 2 प 85 48 नंबर के मोटरसाइकिल पर सवार रहल वीरगंज रहनिहार अनिल कुमार शर्मा आ इस्लाम रहनिहार विशाल खड़ेल गंभीर रूप में घायल भेल छलथि। घायल दुनू गोटे के इलाजक लेल अस्पताल ल जेबाक क्रम में मृत्यु भेल छलैक। मृतक दुनू गोटे बर्दिवास में अवस्थित रहल सनराइज बैंक के कर्मचारी रहल छलथि। घटना के विरोध में स्थानीय बासिन्दा सब मृतक परिवार के उचित क्षतिपूर्ति आ बर्दिवास के पूर्व पश्चिम राजमार्ग तथा अन्य चौक सब में अव्यवस्थित रूप में रहल घर झोपड़ी सब हटाव पड़बाक मांग राखि कऽ आइ भोर 7:30 बजे से पूर्व पश्चिम राजमार्ग बंद करौने छल। स्थानीय प्रशासन, नागरिक समाज तथा आंदोलनकर्ता सब बीच मृतक परिवार के उचित क्षतिपूर्ति आ बर्दिवास के विभिन्न चौक में रहल अवस्थित घर झोपड़ी हटाव के पहल करबाक सहमति के बाद भोर 11:30 बजे से बंद खुजल छल। बंद के कारण ओ क्षेत्र में करीब 4 घंटा के समय अवधि में सैकड़ों सवारी साधन तथा हजारों यात्रु सब जक थक में पड़ल छलथि। एहि बीच सहमति के अनुरूप आइ बर्दिवास में रहल किछु झोपड़ी सब स्थानीय प्रहरी प्रशासन के सक्रियता में हटाओल गेल अछि त यह अभियान के निरंतरता देल जायत बताओल गेल अछि। सर्लाही जिला के भक्तिपुर वार्ड नंबर 1, 2 आ 3 नंबर के उपभोक्ता सब विद्युत विहीन भ अंधकार में जीवन बितावक लेल बाध्य रहल अछि। 50 केवी के ट्रांसफार्मर जरला के कारण विद्युत उपभोक्ता सब अंधकार में जीवन बितावक लेल बाध्य भेल अछि। ट्रांसफार्मर के तेल समापन भेला के बाद स्थानीय बासिन्दा सब 3 महीना पहिने से विद्युत प्राधिकरण के जानकारी करौला बावजूदो प्राधिकरण के कर्मचारी सब ट्रांसफार्मर में तेल नहीं रखला के कारण ट्रांसफार्मर जरल आ एखन धरि ओ क्षेत्रक 1200 घर परिवार विद्युत प्रयोगकर्ता सेवाग्राही सब अंधकार में जीवन बितावक लेल बाध्य रहल स्थानीय हेमराज देवकोटा के उपराग रहल छनि। विद्युत सेवा से वंचित भेला के बाद स्थानीय मोबाइल चार्ज करक लेल रेडियो टेलीविजन देख आ विद्युत मोटर सब सिंचाई करऽ से सेहो वंचित रहल स्थानीय बासिन्दा सब बतौलक अछि। विद्युत प्राधिकरण लालबंदी वितरण केन्द्र मलंगवा तथा क्षेत्रीय कार्यालय जनकपुर मुजेलिया के सेहो बेर बेर जानकारी करौला बावजूदो ओय मरम्मत सम्हार के काज नहीं भेल स्थानीय बासिन्दा सब बतौलक अछि। लाहन अस्पताल में 2 माथ भेल एक बच्चा के जन्म भेल अछि। स्वास्थ्यकर्मी अंजना शिवा के अनुसार हाइड्रोसेफाली भेल बच्चा के बाँचय के संभावना बहुत कम रहल अछि। सिराहा के मलहनिया वार्ड नंबर 1 निवासी अनिता राम के गर्भ से जन्मल बच्चा के अवस्था गंभीर रहल डॉक्टर सब बतौने अछि। राष्ट्रिय निजी तथा आवासीय विद्यालय एसोसिएशन नेपाल एनप्याप्सन सरकार शान्ति के प्रत्याभूति करेबाक लेल प्रभावकारी कार्यक्रम नहि लाबऽ सकल जनौलक अछि। सरकार अपन बोली के व्यवहार कार्यान्वयन नहि कऽ सकला के कारण आगामी संविधानक प्रस्तावना में शिक्षा के सर्वोच्च प्राथमिकता पदावली सहित उल्लेख करबाक लेल एनप्याप्सन सरकार संग माग केलक अछि। चंदा अपहरण, बंद हड़ताल सहित के अवांछित गतिविधि से मुक्त करेबाक लेल कानून बना कऽ प्रभावकारी कार्यान्वयन नहि होबऽ धरि विद्यालय के शांति क्षेत्र घोषणा कयल गेला बादो शांति क्षेत्र घोषणा नहि भऽ सकैत अछि एनप्याप्सन के निष्कर्ष रहल अछि। निजी लगानी में आधार पर संचालित विद्यालय तथा सामुदायिक विद्यालय बीच के दूरी आ सीमा स्पष्ट करबाक लेल एनप्याप्सन के माग रहल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सरकारी रकम रकमांतर नहीं करबाक लेल सरकार के पत्र पठौलक अछि। अनावश्यक रकमांतर क क सरकारी कोष के दुरुपयोग कयल जा रहल कहैत कांग्रेस अख्तियार में शिकायत दर्ज करौला बाद अख्तियार आई पत्राचार क क एहि प्रकार के काज नहीं करबाक लेल सरकार संग आग्रह केलक अछि। आर्थिक वर्ष समाप्त होबय के समय में प्रभावशाली नेता आ मंत्री के दबाव में अनावश्यक रकमांतर क क सरकारी कोष के दुरुपयोग भेला पर भ्रष्टाचार जन्य काज हेतैक अख्तियार सरकार के स्मरण करौलक अछि। राष्ट्रीय प्राथमिकता प्राप्त आयोजना देवी प्रकोप आ अप्रत्याशित रूप में कयल जायवला काज छोड़ि क अन्य कोनो काजक लेल रकमांतर नहि क क खर्च नहि करबाक लेल अख्तियार सरकार के निर्देशन देलक अछि। बजट के दुरुपयोग रोकबाक लेल अख्तियार मुख्य सचिव सहित प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय, राष्ट्रीय योजना आयोग, स्थानीय विकास मंत्रालय, अर्थ सहित के मंत्रालय के सचिव के पत्र पठाओल गेल अछि। एमाले युवा दस्ता यूथ फोर्स के अध्यक्ष महेश बस्नेत विराटनगर के पत्रकार खिलनाथ ढकाल पर भेल आक्रमण के आरोपी परशुराम बस्नेत अपना संगे रहल दावा करैत गिरफ्तार करबाक लेल पुलिस के चुनौती देलक अछि। घटना के मुख्य दोषी बस्नेत केपी शर्मा ओली पक्षक एमाले नेता सबके संरक्षण में रहल समाचार सब सार्वजनिक भ रहल समय यूथ फोर्स के अध्यक्ष के ई कहब बहरायल अछि। रक्त संचार क्लब भक्तपुर आय आयोजना केने कार्यक्रम में बजट अध्यक्ष बस्नेत पत्रकार ढकाल ऊपर के आक्रमण में परशुराम के कोनो संलग्नता नहीं रहल दावा करैत दोषी रहल पुष्टि भेला पर 1 घंटा भीतर पुलिस प्रशासन के बुझा देव तर्क सेहो केलनि अछि। केकरो मांग सँ मात्रे अपन निर्दोष कार्यकर्ता के पुलिस में नहीं बुझावे बस्नेत के कहब रहल छलनि। परशुराम घटना भेल स्थान में नहीं रहल दावा करैत ओ उक्त घटना के आधार बना क संचार माध्यम युवा संघ आ अपन नेता केपी शर्मा ओली के फंसावक नियत के साथ समाचार प्रकाशन तथा प्रसारण कर रहल आरोप लगौने छल। घटना छानबीनक लेल गठित पत्रकार महासंघ के टोली सार्वजनिक केने प्रतिवेदन पूर्वाग्राही भेल बस्नेत दावा समेत केलनि अछि। सहकर्मी हत्या के विरोध में बारा आ पर्सा के सरकारी कार्यालय के कर्मचारी सब आज दोसर दिन सेहो कामकाज ठप क क आंदोलन केलक अछि। जिला हुला कार्यालय बारा के कर्मचारी धीरजा महतो कोई के हत्या के विरोध में कर्मचारी संबद्ध विभिन्न 9टा संगठन आ कर्मचारी यूनियन रवि दिन से 3 दिन धरि सरकारी कार्यालय बंदक घोषणा केने छल। बारा के विभिन्न 9टा कर्मचारी संगठन नारायणी अंचल अंतर्गत के 5 जिला के सरकारी कार्यालय बंद करऽ के निर्णय केला बादो चितवन आ रौतहट में कार्यालय बंद नहीं रहल अछि। काल्हि बंद रहल मकवानपुर के सरकारी कार्यालय आइ सुचारू में आयल अछि। समानता संबंधी मामला देखबला बेलायती मंत्री लीन फेदर स्टोन 3 दिनक नेपाल भ्रमण के क्रम में आइ काठमाडौँ आयल छथि। महिला विरूद्ध के हिंसा आ अन्य विभेद सबके विरूद्ध नेपाल में कोना क काज भ रहल अछि एहि अध्ययन पर उनक भ्रमण केन्द्रित रहतेक बेलायती दूतावास जनौने अछि। नेपाल भ्रमण के क्रम में बेलायती मंत्री फेदर स्टोन के गृह मंत्री कृष्ण बहादुर महरा, पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल, न्यायाधीश कल्याण श्रेष्ठ तथा सभासद सब भेंट करबाक कार्यक्रम रहल छनि। सुडान घोटाला प्रकरण में आरोपित निचका तह के पुलिस अधिकारी सब राजनीतिक भेंटघाट में व्यस्त अछि। घोटाला में दोषी रहल अभियोग में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में मुद्दा दायर केने 20टा निचका तह के अधिकारी सब आय व्यवस्थापिका संसद अंतर्गत के राज्य व्यवस्था समिति के सभापति रामनाथ ढकाल के भेंट केलनि अछि। ढकाल संगक भेंट में ओ सब अपना सब ऊपर बिना कारण के अभियोग लगाओल गेल कहैत घटना के खोजबीन क सही तथ्य बाहर लाबऽ के आग्रह समेत केलक अछि। यूथ फोर्स के कार्यकर्ता विराटनगर के पत्रकार खिलनाथ ढकाल पर आक्रमण कयल गेल विरोध में देशभर के पत्रकार सब आज दोसर दिन सेहो हाथ में कारी पट्टी बांधि काज क रहल अछि। नेपाल पत्रकार महासंघ तय केने आंदोलन के कार्यक्रम अनुरूप काल्हिए से देशभर के पत्रकार सब स्वयं कार्यरत संस्था सब में कार्यपट्टी बांधि क काज क रहल अछि। महासंघ के महासचिव ओम शर्मा कार्यपट्टी बांधि क काज करे के प्रक्रिया काल्हियो जारी रहतेक जानकारी देने छथि। महासंघ शनि दिन सार्वजनिक केने आंदोलन के कार्यक्रम के अंतिम दिन अखाड़ 4 गते राजधानी में संविधान सभा भवन नयाँ बानेश्वर से माइती घर मंडाला धरि तथा 75टा जिला के सदरमुकाम सब में प्रदर्शन कयल जात बताओल गेल अछि। एहि बीच पत्रकार ढकाल ऊपर आक्रमण में संलग्न रहल मध्य एमाले युवा दस्ता यूथ फोर्स के सदस्य मनोज राय के पुलिस गिरफ्तार केलक अछि। आक्रमण में संलग्न के कार्यवाही करबाक लेल चौतरफी दबाव बढ़ि रहल समय में राय के पुलिस विराटनगर स्थित महेंद्र मोरंग कैंपस लग से आइ भोर गिरफ्तार केलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छदार 5 बुँदी सहमति अनुसार प्रधानमंत्री झलनाथ खनाल के तत्काल राजीनामा देव प्रत्येक बतौलनि अछि। चितवन के नारायणगढ़ में आइ भोर संचारकर्मी संग बातचीत करैत गच्छदार तत्काल राजीनामा द क राष्ट्रीय सहमति के लेल मार्ग प्रशस्त करबाक लेल प्रधानमंत्री के आग्रह केलनि अछि। राष्ट्रीय सहमति के सरकार बिना शांति प्रक्रिया संविधान लेखन के काज पूर्णता नहि पाओत कहैत गच्छदार सहमति के विकल्प नहि छैक सेहो बतौने छलथि। परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठिमी भक्तपुर एहि वर्षक एसएलसी परीक्षा के परीक्षा फल आगामी अखार 10 गते भितरे सार्वजनिक करऽ के तैयारी में रहल बतौलक अछि। परीक्षार्थी के उत्तर पुस्तिका परीक्षण के बाद काठमांडौ आनल गेल आ विषयगत अंक कंप्यूटर में एंट्री करऽ के काज 90% भ गेल परीक्षा नियंत्रक सूर्य प्रसाद गौतम जानकारी देलनि अछि। एहि बेर 4,96,243 गोटे परीक्षार्थी एसएलसी परीक्षा में सहभागिता जनौने छल। अमेरिकी उद्योगपति एवं गोताखोर बिल बार्नर समुद्री सतह से ओसामा बिन लादेन के शव खोज लागल बतौलनि अछि। अलकायदा के नेता लादेन मारल गेल पुष्टि कर समुद्र में शव खोज लागल बतौलनि अछि। पाकिस्तानक एकटा बाद में अमेरिकी सैन्य कार्यवाही में मारल गेल लादेन के शव समुद्र में फेकल गेल बताओल गेल छल। अमेरिकी उद्योगपति एवं गोताखोर बार्नर ओबामा के प्रशासन सँ लादेन सँ संबंधित तस्वीर सँ सार्वजनिक करक लेल जोर समेत देलनि अछि। एम्हर अमेरिकी प्रशासन हिंसा भड़कत कहैत तस्वीर सार्वजनिक कर अस्वीकार करैत आबि रहल अछि। योग गुरु बाबा रामदेव के अनशन समाप्त होबा के संगे सत्ताधारी कांग्रेस पार्टी भ्रष्टाचार के विरुद्ध अभियान चलाबऽ वाला के लक्षित करैत अपन देशव्यापी अभियान शुरू केलक अछि। पार्टी के वरिष्ठ नेता प्रणब मुखर्जी के एहि नेतृत्व में सौंपल गेल अछि। संगे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनकारी के हाल के गतिविधि के पर्चा सेहो एक जारी कयल गेल अछि। वर्तमान स्थिति पर कांग्रेस के दृष्टिकोण नाम सँ एकटा पुस्तक कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता सब के बांटल गेल अछि। वित्त मंत्री प्रणब मुखर्जी अन्ना हजारे के लक्षित करैत कहलनि जे हजारे संसदीय लोकतंत्र के कमजोर करक आ एहन मामला में अपन शर्त थोपऽ के प्रयास क रहल छथि जे संसद के अधिकार क्षेत्र में अबैत अछि। ओ कहलनि आंदोलन करऽ के अधिकार के दुरुपयोग कयल जा रहल छैक। भारत आ वेस्ट इंडीज बीच के 5म एक दिवसीय श्रृंखला अंतर्गत एखन खेल जारी अछि। विवियन रिचर्ड्स मैदान पर नेपाली समय अनुसार 6:30 बजे से शुरू भेल खेल में भारत टॉस जीत कर क्षेत्ररक्षण करऽ के निर्णय केने अछि। टॉस हारने वेस्ट इंडीज टीम एखन मैदान पर बैटिंग करैत समाचार बनाबऽ धरि के ताजा स्थिति में 1 विकेट के क्षति पर 8 रन बनाकर खेल रहल अछि। भारत एहि श्रृंखला में 3-0 से आगा रहल अछि। आज जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 33.5 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। मोहतरी के बर्दिवास में स्थानीय बासिन्दा सब के चक्काजाम सहमति के बाद खुजल बर्दिवास स्थित सड़क के आसपास में रहल झोपड़ी सब हटाव के क्रम भेल शुरू। सलाई के भक्तिपुर के स्थानीय बासिन्दा सब विद्युत विहीन अन्हारमय जीवन बिताव बाध्य, सरकारी रकम रकमांतर नहीं कर सरकार के पत्र पठौलक अख्तियार दुरुपयोग अनुसंधान। नव संविधान के प्रस्तावना में शिक्षा के सर्वोच्च प्राथमिकता में पदावली उल्लेख कर एनप्याप्सन के मांग। देश भर के विभिन्न संचार माध्यम में कार्यरत रहल पत्रकार सब हाथ में कार्यपट्टी बांधि क आइ दोसर दिन सेहो काज कर रहल। एबटाबाद में सैन्य कार्यवाही में मारल गेल लादेन के सब पुष्टि करक के लेल समुद्र से खोजा लागल अमेरिकी उद्योगपति के कहब। आ भारत आ वेस्ट इंडीज बीच के 4 खेल एखन जारी। एहि के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। फेर सँ जानकी समाचार के संग उपस्थित रहब। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।